बनवा लीजिए, एब्रो बनवा लीजिए, फेशियल बनवा लीजिए। और जो है आपको जो है पिंपल हो गया है मुंह में तो पिंपल भी निकाल देते हैं। आ गया आपको भों पिपनी बनाने वाला ढोरबा ढोरायपुर के चलता फिरता सैलून वाला। दाढ़ी बनाइए, शेविंग बनाइए और मौत का ड्रेसिंग करवाइए। आ गया आपके शहर में, आपके मोहल्ला में एक से बढ़कर एक चलता फिरता सैलून वाला, ढोरबा सैलून वाला, ढोरबा फेशियल वाला। जिसको भी आपको फेशियल करवाना है, एब्रो बनवाना है, भों पिपनी उखड़वाना है तो संपर्क कीजिए 9072 ढोरबा ढोरायपुर का सैलून वाला। आ गया आपके गांव में, आपके शहर में, आपके मोहल्ला में भों पिपनी बनाने वाला ढोरबा सैलून वाला। आ गया, आ गया, आ गया। कते दिन से सोचे छी कि पार्लर जाती रह, भों पिपनी बनैती रह, आ से बजार खसुआ के घरे के काम काज में लगल रह जाय छी तो कथी हम भों पिपनी बनाऊ कपार। आ ई घरे से नहीं फुर्सत मिले है तो कतऽ जाऊ। अब साँझ पड़ रहे, अब खाना पीना के तैयारी करे पड़ते, फिर यो रहबै तब न। भरि दिन माल जाल कुट्टी सानी खेती पथारी एक सौ काम यऽ, ओहे काम में ओझरायल रहै छी। बनवा लो, बनवा लो, भों पिपनी बनवा लो, फेशियल करवा लो। के काहे के दाइ भों पिपनी वाला बनावे वाला अइलै हँ। जमाइ जमाइ एकरा हम रोकै छियै कियाकि हमरा तऽ समय मिले नहीं है जे हम पार्लर में जेबै। बनवा लो, बनवा लो, भों पिपनी बना लो, फेशियल बना लो, एबरो करवा लो। बनाए वाला, हाँ, भों पिपनी बनाए वाला। हाँ हाँ, क्या करवाना है? कहलिए कि से लेडीज के काम कर ले छु। बुझिए, लेडीज मर्द दोनों का काम करता हूँ। मर्दवा के दाढ़ी छील देता हूँ, मौगी के एबरो बना देता हूँ। बुझे कि हमरा कनी मुंह पर फेशियल कर देना कियाकि हमर मुंह कारी भ गेल है। की कहै छै, घर में काम काज करते करते परेशान परेशान रहै छी, नहीं समय मिले, समय के अभाव छै, ताहि दुआरे मार्केट नहीं जाय छै पार्लर में, बुझला? मौका नहीं मिलता है, समय नहीं मिले। क्या दुआरे आप लोगों को सेवा देने के लिए चलता फिरता सैलून वाला ढोरबा ढोरायपुर के गाँवे गाँवे घूमता है, गाँवे गाँव छिछियाता है। गाँवे गाँवे छिछिएबा। क्या दुआरे आप जो है फेशियल कराइए, चाहे एबरो बनवाइए, चाहे धूप उपनी को उखड़वाइए, मुंह में पिंपल हो गया बन जाइए डिम्पल, उखड़वा लीजिए पिंपल। मुझे कहलिए कि हाँ। हमरा मुंह के फेशियल कर दा, एबरो बना दा, बाल कटिंग कर दा, आ पूरा देह में पत्थर हो या, जाए। बैठिए बैठिए, मैं अखनी के अखनी कर रही हूँ, अखनी के अखनी मैं कर रही हूँ। हे बढ़िया से करिए। कहले कि हमर बहिन के बियाह है। बिछाइए बिछाइए बिछाइए, बहिन के बियाह है हमरा, उसी में जाना है। हाँ। रुकिए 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 रुकिए, हाँ चलिए चलिए चलिए। लेबो। आहा। जल्दी निकाला कैंची आहा। आ जल्दी निकाला मलहम आ मुंह में लगा दो। आहा, लीजिए पहले मुंह देखिए, एना एना मुंह देखिए। तुम जा कथी मुंह देखिए, कपार मुंह देखिए, मुंह त कारी भ गेलै। आहा, कारी लोहा के मुंह भ गेलै हमर। बुझिए, तो खोलिए, माथा खोलिए, माथा खोलिए। ए बढ़िया से हेयर स्टाइल जे होई है, हीरोनी सब के जे केस रहै है, तेहन केस काट दिह के। अरे तेरे नाम फिल्म में सलमान खान जो बाल बनाया था, हाँ। तेरे नाम बीच में, हाँ। वो बाल हम ही ना बनाए थे। अच्छा तू बनेले छलू? पूछिए, हम ही बनाए थे वो बाल। बुझू, हमरा सबके नहीं तो मालूम। मेरे को आयरी गुरी मत समझिए, बुझे? हमको जब तू दिल्ली से सलमान खान के तेरे नाम बना देलू तो हमरा शिल्पा शेट्टी बना दे, वह दुआरे माधुरी ना। दीक्षित बना दे। हम बम्बई से रिटायर हैं, बुझे? बम्बई से रिटायर हैं हम। ए, पूरा जुगता आपको के जो है ब्लीचिंग करके क्लीचिंग कर देंगे, बुझे कि नहीं? हाँ बढ़िया से सजा दे हमरा। हाँ, हाँ, हाँ। भैया, हो, इधर केस के जना बुझा नोचे छा तू हो। अरे तोहरा के राजी नाई सजनिया, तोहरा के राजी नाई कि हमके चुम्मा बिना तरसौले सजनिया, तोहरा के राजी ना। ई हम के बात बोलै छा? बुझिए। तोर कोनो कनिया छियो हम जे चौ तोरा चुम्मा बिना तरसाबै छियो? नहीं, ध्यान पड़ गया हमको, एकाएकी बहू के ध्यान पड़ गया, त्या दुआरे हन गीत गा दिए। बढ़िया से केस काटिया हूँ। पूरा तुरंत तुरंत आपको मैं खाली ये ना में आप देखते रहिए। हाँ, हम देखते एना रहिए में मुंह देखै छियै। टेढ़े टेढ़े टाई, तेरे तेरे आए तेरे तेरे टा। जा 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 जा। रुकिए रुकिए। ऐसे एबरो बने है। पूरा बनाएंगे, पूरा बनाएंगे। धागा से बने है। पूरा पहले स्प्रे करके उसको जो है डिस्टिलनिंग। I hate you, don't touch me my darling sweetheart, okay good night. गे माय गे my, ई कथी करै छु? गई मैं आगे आई खो भग देला। अरे ऐसे में कैसे होगा? आए अच्छा से भोप उपनी उखड़वाइए ना। ए, रुक रुक। ओ तू पहले केस काटबू ना। हो गया, भोप उपनी भी उखड़ गया। अब आपको हम जो है अथी कर रहा है। कथी? है फेशियल कर रही हूँ मैं। बुझे? फेशियल? हाँ फेशियल। तो केस कहाँ काटलू हो? सब काटेंगे, सब काटेंगे। हाँ चलिए। अरे संभार गोरिया गे, संभार गोरिया गे, संभार गोरिया, ये तो हर ऊर लौरनिया गे, संभार गोरिया, संभार गोरिया गे, संभार गोरिया गे, संभार गोरिया, कथी निकाले ये तो हर ऊर लौरनिया गे, संभार गोरिया, ये तो हर ऊर लौरनिया गे, संभार गोरिया। अरे आपको एब्रो बना रहे हैं, घबराती क्यों है? एब्रो बनावे जो। हाँ हाँ एब्रो बनाएंगे, उसके बाद आपको जो है रोकिए रोकिए, घबराइए नहीं, घबराइए नहीं। मैं आपको तो हर ऊर लौरनिया गे, संभार गोरिया, संभार गोरिया गे, संभार गोरिया गे, संभार गोरिया, ये तो हर ऊर लौरनिया गे, संभार गोरिया। हो गेला? लाइए 356 रुपया लाइए। 356? हाँ 356। काट लू हो? मेरा नाम है बीरप्पन, बुझे कि नहीं? 356 रुपया हो गया। जल्दी से लाइए, जल्दी से लाइए। मैं आपको ऐसा जुबा बना दूंगी कि आपको पति जो है 3 बार के चुमा लेगी, बुझे कि नहीं बुझे? ई कथी करे छु? अरे बाल का ड्रेसिंग कर रहा हूँ। बाल का ड्रेसिंग? हाँ। हमरा केस टूट जात हो। बुझिए, अरे ड्रेसिंग करने दीजिए ना, बाल का ड्रेसिंग। चलिए हो गेलै ड्रेसिंग। ई कथी करे छी अहाँ? चप्पल से ड्रेसिंग हो जाए। बाल आपको सीधा कर रहे हैं। बाल वैसे सीधा हो है। बुझिए वो बरस था ना, बुझिए बाल में कितना गर्दा है, आए सबको झाड़ रहे हैं, क्लियर करेंगे ना। स्याह आपको इतना चाहेगा, कोनो मौगी का इतना स्याह नहीं चाहता होगा जितना आपको चाहेगा। हम तो वह चाहे छी कि हमर स्याह हमरा बड़ चाहे। रंग बिरंग के क्रीम लगाए है ना। अब आपको मैं करूंगी अथी मसाज। हाँ, कर। आराम बुझा रहा है। तू तो मारते मारते हमरा हालत खराब कर देला। बुझिए बुझिए के दुनिया। चलिए थोड़ा सा उसी हो जाइए। कथी? गुरकुया मार लीजिए, गुरकुया मार दीजिए। हाँ हाँ हाँ। अरे वैसे नहीं, वैसे नहीं, जैसे होली बनता है वैसे बनिए, वैसे बनिए। हो कौन कौन अथी करे छा? हाँ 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 हाँ। चलिए चलिए। My गे। हाँ हाय केस हमरा टूट जात हो। गे my गे my. कहो कहो तो ही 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 ही। आ my गे my. अगला टूट गया, अगला टूट गया। कौन रंग के तू मसाज करे छा? कौन रंग के बाकी हमरा तू माथा के पट्टी कर देला। मेरे जैसा कोई फेशियल नहीं करेगा इस मोहल्ला भर में, बुझे कि नहीं? मैं बम्बई से रिटायर हूँ, बुझे? रिटायर रहा तू। एक बार की बात है, बम्बई में शूटिंग कर रहे थे ना। हाँ। आपको उदित पंचोली का जो है ड्रेसिंग कर रहे थे चेहरा का। हाँ। बुझे? उसमें जो है रिजेक्ट क्रीम लगा दिए, उसका चमड़ा घोकच गया, क्या दुआरे मार के हमको बम्बई से बेला दिया। हाँ, तो हमरा चमड़ा घोकच तो तोरा पिटवा बढ़िया से। कुछ नहीं होगा, कुछ नहीं होगा। लाइए पैसा, लाइए पैसा, लाइए हम चलते हैं। पैसा लेबू? बहुत टाइम हो गया। कहलिए कि पहले हम इस्तेमाल करबै, विश्वास करबै, तकर बाद पैसा देबू। हाय कैसी बात करती है यार? आय हमको पैसा दिया 356, मेरा नाम है बीरप्पन। हाँ तो 356 रुपया घूरा होने से जा मोहल्ला में तावे करिए जा। बुझिए कैसा आदमी है। जा पहले हम अपन से के देखेबे मुंह कान, उ पास करते तब ना हम तोरा पाई देबो। अरे से को तो आपको मुंह देखेगा या खुश हो जाएगा वो, बुझे? पहला मुंह जो है सैयों को दिखाइएगा, इन्हें की ससुर के दिखा दीजिएगा। नहीं, हम सह के देखेबे, जा। है ना? हाँ, जा। ऐसा फेशियल करे हैं कि देख करके जो है सै के मन जो है अति हो जाएगा। अच्छा। दीवाना हो जाएगा। ठीक है, है? जा जा जा। ठीक है, मैं चलती हूँ। हाँ, जा। कभी भी करवाना हो तो मुझे ही याद कीजिएगा। ठीक है, जा। है ना? मेरा टोल फ्री नंबर है 204567, बुझे कि नहीं? अच्छा, ठीक है। 61 62 73 14 14 18। अच्छा, ठीक है, जा। ठीक है, मैं चलती हूँ। गे my, गे my, कहाँ दुनी मर्दाबा बालो स्ट्रेट कऽ देलकै, फेसियलो कऽ देलकै आ मुँह कान के सजाइयो देलकै। हमर से आइते तऽ सबसे पहिले हम अपन सै के मुँह देखेबै, सबसे पहिले सै के मुँह देखेबै। चौक पर तेते लोग ने बैठ जाए है कि धो के पकड़ ले। मनसुखा बाबू बैठू बैठू बैठू, कतऽ जाइ छी? अरे ढेर दिन के बाद आबै छी चौक पर। हर दिन हम चौके में बैठल रहू, हमर घर आगा नहीं है। जाइ छी, भूख लग गेल, कथी पुतवा के खाना दिए ले कनिया। हैं? ई कनिया एना केना सुतल है कनिया? अरे बाप रे, पुता, हाँ, भूत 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 भूत, हमर पुता भूत बन गेलै, हमर पुता चुड़ैल बन गेलै, हमर पुता चुड़ैल गेलै। कनिया कनिया कनिया, हे माँ गे, हे बाबा मंगला छै रे, मंगला रे मंगला, चुड़ैल बन में तोर घर वाली रे, ओ बाप रे। अहाँ तऽ जानबे करै छी हमर घरवला के केहन है, रोज दारू पी के आबैया, रोज मारै पीटैया, गाड़ी बकैया। हाँ, बतैयो तऽ एना कहीं लोक करलै हन? किया घरवाला के समझाबे बुझाबे नहीं छियै? कते समझाइए है, नहीं समझे है तऽ की करिए? बुझियो कथी ला मारे? अहाँ कुछो करत होबे तब ना मारते यार, ई बिन भास के मारे है। अरे हम कुछो नहीं करै छियै, बोले कि तू हमरा पसंद नहीं छै। आ बतैयो हमर माय बाप एते असरा से बियाह कैलक। ओकरा समझैयो बुझियो, नहीं समझतै ने तऽ हमरा भेटतै ने तऽ हम ओकरा समझेबै बुझेबै, कहबै जेना किया करै छै। बौआ, एहन दी बौआ रे, रे मंगला बौआ रे, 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 रे तोहर कनिया, तोहर कनिया रे। हमर कनिया? हाँ। की भेल हमरा कनिया के? की भेलै? की भेल हमरा कनिया के हो? बाप रे बाप, कथी ला कुत्ता के तरह हाफै छै? की भेल हमरा कनिया के? तोहर सरबा कहि के हम कुत्ता के तरह हाफै ना। रे तोहर कनिया के चुड़ैल देह में पसा गेलो रे। हमरा कनिया के चुड़ैल दे? हाँ। चुड़ैल देह में घुसि गेलै? हाँ। हमर कनिया चुड़ैल बनि गेलै? हाँ। है, जल्दी ई की चल। बात छै? ई जल्दी की चल। बात छै बाबू? अजीब सन के हो रे, अजीब मुंह सफेद रहे, हाँ। झोटा बिखरल रहे आ चित्ते बीस आंगन में पड़ल हो रे। तो चल जल्दी से रे। बाप रे बाप। रे ओझा गुनी ओकरा के मना बोला करै रे। छै धचिया के जे साँझ पहर जे गाछी बिरछी नहि जला, धरल के ने पेश धल के ने चुड़ैल धर के चल चल तऽ देखै छी। चल जल्दी, जा, जल्दी चल। आउ तऽ देखिए, बाप रे बाप। अब आ जल्दी आ, जल्दी आ मोरे। देखी देखी, बाप रे बाप रे बाप रे बाप रे, सही में बाप चुड़ैल रे, बनि गेलै, बाप रे। चुड़ैल गेलै, चुड़ैल रे, चुड़ैल। अरे तोरी के रे ओझा गुनी के बोला रे। गे my, गे my, ये सब क्या हो गया है? फेसियल वाला कहेंगे कि से आपको इस तरह सजा देंगे कि तुम्हारा घर वाला 4 बार चुमा लेगा। कनिया की भेल यौ? उधरे रहो, उधरे रहो, उधरे रहो, उधरे रहो। रे रे हम कुछ नहीं करो। सुनू ना हमर बात। ए, ए, यौ, नहीं ए यौ, तू हमर बाप रे, क्या बोल? तू चुड़ैल छा, चुड़ैल, तू भूत छा। जा, के अहाँ के कहलक कि हम चुड़ैल छियै? देखी मुंह कान से तो तू चुड़ैले नहीं तऽ लगै छै। जा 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 जा। जा, अहाँ के देखाबै छी यौ। जा। हम चुड़ैल नहीं लागै छियै। सैलून वाला आयल छलै। हाँ। ओ सैलून वाला कहलकै कि आइए तुम्हारा मेकअप कर देते हैं, फेशियल कर देते हैं। हाँ। तुमको इतना अच्छा सजा देंगे, इतना अच्छा सजा देंगे कि तुम्हारा घर वाला तुमको बहुते मानदान करेगा। बुझलखिन बाबूजी? ताहि दुआरे हम मेकअप करबेलियै। एहने मेकअप करे, एहने हुलिया करेली। हां, पागल छी। एहने हुलिया मुंह कान देखी त केहन लगे है? हैं? बाप रे हम बाप, नहीं देखलियै। बतैयो तऽ कोई अरे, हार्ट अटैक से मरि कौआ जेतै। सन के कारी आ बोगला सन के उज्जर आ बानर के बोंग सन के लाल कऽ देलक साफ ना। तू चुड़ैल लगै छी, चुड़ैल लगै छी। पैसा तू पैसा बर्बाद कऽ देलही, पैसा बर्बाद तू पैसा कऽ देलही। कहाँ हैं? देलियै अभी? पैसा नहीं देलही? 350 रुपया कहलकै लेबै तऽ हम कहलियै ओन्ने से ओ आउ। बाबू, कनि एना दह, एना दह, ई चुड़ैल के कनि मुंह देखा, चुड़ैल के मुंह देखा। दै छियै। बाप रे बाप। बढ़िया से एकरा खरहा लेके झाड़लकै। हाँ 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 हाँ। है दुर जाओ, एने मेकअप करबाब के आ है देखू कोई भी मरि जेतै। जेहन अहाँके मैं है तेहने अभी अहाँ लागै छी। के दैया, के दैया, ई कोन मेकअप कर देलकै यौ? इहे पर तरह से चार बार चुमा लेतो, इहे पर चार बार चुमा लेतो से एने मुंह कान पर हैं। खौका, हमरा तू किया मारै छी? अपन हाथ एहन लागै छै कि अहाँके जाय के धिया हाथ पुता फेल बैठ भऽ जायत। जेतै, हमरा हाथ फेल भऽ जेतै, एकरा हाथ फेल भऽ जेतै। तेहन मुका तू एक चल, नंबर तू रास्ता के पेरा गाँव में निकलबी तऽ कते लड़की आदमी के हाथ फेल भऽ जेतै। तेहन तू हुलिया बनै छी, मुकाल बनै छी। ओए बदर खसुआ। सार के दिमाग नहि होता, तें दुआरे हम चुड़ैल तोरा बना देतौ। पैसा लेबे ला आइबे करतौ। पैसा ले वाला अयबे करतै। हरामजादी कहीं के, हमेशा खाली उल्टा पुल्टा का सब करतौ, उल्टा पुल्टा जाइ छी साफ कऽ लेबै। सब। जाओ। जा, बताइए तऽ एहने एहने कहूँ लोक रहे, एहने मेकअप नया करबै पर छै। चले है कनिया, की कहै छी? दूर लोक जहिया सब से ब्यूटी पार्लर खोलक है ना महिला हाँ। सब मर्दावा सब, त्या से तो मौगी सब पागल भ गेलै हन। पागल कोन कोन के क्रीम, पूरा कोन कोन क्रीम पागल। लगाबैत आ रहै जे हम ने काज। कराबै टीवी सीरियल, टीवी सीरियल में नहीं देखे है कल सुंदर सुंदर मेकअप करा के छम छम करत रहे। हाँ, आज तोहर कहाँ बहुत है। गई? अरे मैडम कहाँ गई? वो मोटी वाली मैडम थी। के छी अहाँ? अरे हम हुए चलता फिरता सैलून के मास्टर एन ब्लास्टर। ते नाम फिल्म में सलमान खान बनाया था, ते नाम बीच में हाँ, हाँ। वो हम ही ड्रेसिंग किए थे। अच्छा, तो हमरा बहू के अहाँ मेकअप अहें के लिए हन, हाँ, हाँ। मेकअप अहें के लिए हन, हाँ। चुड़ैल अहें बनेलिए हन। मान हाँ, देने छी, देने छी बौआ, मार बाबू क्रिया। सुंदर के झगड़ा तू हमरा बहू के लोक के बनेलक। ओहने मेकअप होय, ओहने मेकअप होय। अरे ऐसे में सुपारी मेरा फूट जाएगा। सोपारी के तोरा डेढ़ हाथ के तोड़ देबो हम। तोरा ई जे जे दूगो जे अंडा हो गल, ई अंडा के फोड़ देबो हम, बुझिए बुझलियै ना? मेरा क्या गलती है? कहाँ से कोर्स केने छी? कहाँ आपके से डिग्री करियर लेने छी? आय? डिग्री कता से लेने छी तू? डिग्री कहाँ से लेंगे? सीखते सीखते सीख गए। बताइए। सैलून वाला को देखते थे, ओ हम बैठ के सीखते थे। ओहने मुंह का चुड़ैल है तो बनबे है, हाँ, चुड़ैल है तो बनबे उसको तोरा कहीं- हाँ, चुड़ैल है। धागा से भो पिपरी बनाए हैं उसको। धागा से बुझे? बने। सरवा निकल जोता से तो डेन हथौड़ी का निकल बगा से। बुझिए, एते सुंदर बहू के तू के चुड़ैल बना देला, तू मुंह कान चेंज कर तीन देली। सौ छप्पन आइ रुपया। बोलते कोना ने, एकर मुंह तऽ देखी बानर सन के लागे तीन है। सौ छप्पन रुपया। एक रुपया ने तोरा मिलतो, अठन्नी ने मिलतो। निकल यहाँ से। एने के मेकअप करबै तकरे पैसा लेबै, कथी फोकट के पाय है? बुझिए बुझिए। निकल तू, निकल। चलता फिरता सैलून है, इसका क्या मतलब? चलता हाँ? फिरता सैलून। आप लोग हल्का में ले रहे हैं। सुंदर बने भी तब तोरा रुपया देतो, छुछुनर बने भी तोरा तो लाइत जूता चप्पल लगतो सरवा कहीं का। जो ला बौआ, ला ला। ठीक है बौआ, अब हम रुपया जाइ दीजिए ठीक ना। करै छी। ठीक है ठीक है, काका, जाइ हम छी। ठीक करै छी। जा जा। काका, क्या है? आधो पाई मंगा दो ना। बौआ रे, आधा पैसा मांगे दही गने एकरा। अरे काका, उहे लाठी से मारथिन ना, अपने भाग जा, जाओ। हाँ, जा, मारथिन। जा। बदल खसाओ। सरवा कहीं के ठीक मुदा है, काका, जाइ। जाओ जाओ। कियो दर्शक बंधु देखलिए, एहनो कहीं शौक रखले हन। हाँ, चलता फिरता से उनके घर पर बुला के कहे आईब्रो बना दिया हमरा, फेशियल कर दिया। हाँ? अरे जे कुदरत बना के जे भेजलक हन सुंदरता, ओकरा सब की करै छियै अहाँ सब? क्रीम प्रीम पाउडर थोड़ा लगा के आ सुंदर मुँह के खराब कऽ लै है। बानर के बोंग से तो गाल लाल भऽ जाइ है कल, आ तब कहते कि हमरा एलर्जी भऽ गेल हन, हमरा ई निकलि गेल हन, ओ निकलि गेल हन, आ डॉक्टर लग जेतै इलाज करबाबै लए। धत, एहनो कहीं शौक रखलकै हन। ताहि दुआरे अहाँ सबके कहि दै छी कि जे गलती हमर पुतौआ केलक से गलती अहाँ सब नहि करब।